एकटा ट्रक पुल पर की चढ़लै, पुल दू फाँक भऽ गेल आ ट्रक लेने नदी में खसि पड़ल आ तकरा बाद दृश्य देख एहन लगैत छल जेना हवा में ट्रक झूला झूलि रहल हो। आ आब झूला झूलैत ट्रक वाला ई वीडियो सोशल मीडिया पर वायरल अछि। से ही वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। मामला अछि दरभंगा जिलाक कुशेश्वर स्थान पश्चिमी प्रखंडक, जतऽ सतीघाट राजघाट मार्गक सोहरवा स्थित कमला नदी पर बनल स्क्रू पाइल पुल ध्वस्त भऽ गेल। घटना सोम दिनक भोरक अछि, जखन बाउल सँ भरल एकटा 14 चकिया ट्रक पुल पार कऽ रहल छल कि तखने पुलक बीच वाला हिस्सा टूटि कऽ नदी में खसि गेल आ ट्रक बीच नदी में पुलक सहारे ठाढ़ भऽ गेल, जे कि अपने लोकनि अपन स्क्रीन पर सेहो देख रहल हैब। हालांकि रक्ष ई रहल जे ट्रकक ड्राइवर आ खलासी बचि गेल, मुदा एहि घटना में दू गोट बाइक सवार के घायल होबाक सूचना भेटल अछि, जकरा स्थानीय लोक सभक सहयोग सँ अस्पताल पठाओल गेल आ भर्ती कराओल गेल। घटना में घायल भेल दुनू गोटेक बाइक सेहो क्षतिग्रस्त भऽ गेल अछि। जनतब दी जे कुशेश्वर स्थान पूर्वी 5टा पंचायत सहित समस्तीपुर जिलाक लमसम 2.5 लाखक पैघ आबादीक लेल ई पुल लाइफ लाइन सन छल। से स्थानीय लोक सब जनौलनि जे पुलक निर्माण वर्ष 2004 में संपन्न भेल छलैक, जकर निर्माण विधायक ऐच्छिक कोष सँ भेल छलैक। मुदा दुखक गप ई जे मात्र 18 वर्ष में ई पुल जर्जर भऽ गेल। से स्थानीय लोक सभक आरोप छनि जे संबंधित विभाग के कतेको बेर एहि पुलक खस्ता हाल सँ अवगत कराओल गेल, मुदा संबंधित अधिकारी एतबो संज्ञान नहि लेलनि जे एकटा बोर्ड धरि लगाओल जा सकत। हालांकि घटनाक कारण ट्रकक ओवरलोड बताओल जा रहल है। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगे मिथिलाचैप्टर.com पर जरूर विजिट करी। पूरा वीडियो देख दिलिए ते लेल बहुत बहुत धन्यवाद। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।